छिमी अबै छै एखन। अरे मागे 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 मागे। एहनो भेलैया अहीं के घरे जाइ छलियै की भेल? तमतमाइल जे चलल जाइ छी आँय काम धिया मे पुता करै जाइ छी। सत्ता सोहर जे जन्मा लेले छी आँय आ हमरा रहरिया के आ अथी के कथी के मसूरी के एक धान के मिनट, अत्ते खेसारी के है, हमरा सुनो, सुनो। हक हक के घिनैले है अते चंचला गेलै कि मतलब की भेल कनी की ढंग से भेल बताबू तऽ। अहाँ के बेटा सब दिन जाइए हमरा रहरिया में हगैया आ की कहै छै मटर छिमी तोड़ तोड़ के अरे खाइया बा, आँय? मतलब हमर बेटा ओहि बाप टोल से धिया ओहि के टोल जगह जेतै, नहि छै। आँय? ना देखियौ ओ। कोई कहलक हन दिमाग खराब करे ला बुझलियै ओ। अहाँके टेंशन दै ला कहलक हन कोई नहीं कहलक आ चुगली काकी कहलखिन तऽ चुगली एहन काकी ओहन कहलकै- लोग नहीं छथिन उ। ओकरे बेटा ढहनाइत रहे जहाँ तहाँ ओ तऽ पहिने तऽ बोरा ओकरे बेटा के नाम कहलखिन लेकिन गेलियै तऽ भंडा फूटल लेकिन अहाँ के बेटा हो गई ओकर देखियौ बेटा नहीं होवे छै आब आब हमरा समझ में आयल देखियौ चुगली से आइ हमरा एक लड़का झगड़ा भेल हन ओकर घरवाला हारल हमरा में जुआ 500 रुपया नहीं देलक ओहि ला हम बात उत कहलियै तो अब कहीं जुआ में गुस्सा पाइ झाड़े हारलक दुआरे कि चुगली के हारलक से देखियौ, अहाँ बुझू कोई- लेकिन हमरा खेत में बाल बच्चा के ए, नहीं पठाल कर सकै दै छी हमर बच्चा एतबे गोहे किया एतै इधर ये एते दूर ना से एतबे गैया तऽ हो गैया खाइया तो खाए है होगे तो है तो ओहिमे कैला जेतै हगे ले अहाँके खेत में आ वो खेत में किया जेतै हमरा अपने ना तऽ बाथरूम बिना बनल है देखले के ना कहि देलकै बिना देखले के ना कहि देलकै कोई झगड़ो लगा सके ना झगड़ा लगा देखियौ के आरो से फरासे नहीं ना है जहाँ के नाम कहै ए, हमरा से ओकरा झगड़ा चले है ओहि दुआरे कहीं कहि देने हुआ है बुझलियै झगड़ा कि हमरा से चलैया झगड़ा कि करत तो अच्छा लगतै ओकरा हाँ और अगर हो गए तो ओहन है ना है सुनो कहि दै छी ओहन है तो अपना खेती पर ओगरवाही करियो ना कि के हो गए के ओ नहीं लेकिन हाँ। होगा वाला अपना बस ए, जकर बच्चा होगे छै से अपना ए, बच्चा फेर के होगे गाली वाला करतै हम कहै छी हमर बच्चा नहीं होगल है तो नहीं ओकरा होगल की है न करतै जकर मर जाइए बच्चा मर होगा जबरदस्ती झगड़ा करबे कर तो कोई उचित नहीं बने है जबरदस्ती देखियो आंख से तब बजू ककरो कहला पर नहीं जाय चलियो छलियै नहीं। अगर कई दिन बेटा धरा जाए तो लात में ए। हाथ रख के आ पेपर जका फाड़ हाँ। देब आहिरे केहन औरत भैया झगड़ो कल के भागियो गेलै जाइ छियै देखै छियै कतऽ गेलै नहि गेलै हँ सुनो सुनो हिनके खोजै छलियै की- की बुझलखिन बड़ धड़फड़ा लाबी पीताम्बरी पहिरने जाइ छथि बुझलखिन तनी जाइ छलियै खेत दिस हँ? टहलै ला। जेना बुझल ने झगड़ा भऽ गेल ने धोती मे तेना तऽ घिचने जाइ छथिन अरे साँझ के सब साग तोड़ ले खेत में साग तोड़ि लै छै आवाज धड़फड़ा जी, हाँ। ई देखलखिन ने जे हमर बेटा जाकऽ ओकरा ललिया खेत मे झगड़ा फिर दै छै तो हँ? देखलिए तब ने बजलिए हन फेर देखो 4 दिन से हमर बेटा मामा गाम में जे जुआन छिक लेबन बुझलखिन झूठ बजला सुन, सुनो। बाल गोपाल और के सुनो। आगू उठबै छथिन और नीचा किया करू, बंद करू। और नीचा किया बंद करू। किया नीचा करू अंगुरी किया क्या नीचा कर करू? क्या धिया पुता के? छलै? हैं? हिनका कहल हमर धिया पुता छलै हमर आँखि आनल है। हैं? हिनका पोता छलै हैं? हमर पोता हिनका छलै? पोता छलन हां ए, बुझलखिन ना आ पकड़ा गेलै झूठ चोर खाली तऽ आब कथी जे पकड़ा हमरा- गेलै चोर हिनका ए, चोरी केलखन घर में भरि डकैती जेबी लागल ना, हैं? छिमियो तोड़ि देलकै, सुन, झाड़ो हिनका फिर देलकै डकैती खेत में। भागि गेल ना भागि बस, घर बस, में बस, हैं निर्लाज लब, लब, पति कर, बेसर में कहाँ बेशर्म वाला बात शर्म बोलै नहि होइ छै, शर्म रुपा मारि देतै बाल ए, गोपाल के। धिया पुता पकड़ा खा ना। के धिया पुता के पकड़ ढेरी जन्मा ले छ, छोड़ दे, छोड़। अनेरो अनेरो जे है से बौआइत रहत। जन्मा के 10 गो छोड़ ने, हमरा बज्जर खसे। लाज नहि। शरम करू शरम करू शरम करू जेतबे जनमाबे जे पतपाल हुए हैं? नेरी पोका नेरी पोका जनमा लेली हन आ छोड़ दै छियै ओहो। हैं? हमरा हमरा तऽ लेट्रिन में रहे लेट्रिन में धिया पुता चलि जाइ है हैं? अहाँके बनल है ठीक हैं? बला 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 बजने जादे बजला से लोग काबिल नहीं हो जाए हैं? हम आगि उठा देलियै, हम आगि उठा देलियै। दून आगि उठत बाजर खसत बुझलियै अहाँके नहि बजलियै। हरहरी बाजर हम झूठ हम बाजैत हेबै तऽ झूठ नहि हमरा बाजै छै। गिरतै। अच्छा बेसी मैं लोग- झूठ अहाँके हरहरी बाजर खसत अहाँके बुझलियै? गिरत, अहाँके हमरा गिरत, नहि गिरतै, अहाँके गिरत। नहि गिरतै, बाल नहि गोपाल केना के आगि गिरतै? उठबै छियै। झूठ लबलबै। भगवान दून आगि उठायत बुझलियै ना ए, हम जे कहि- दून आगि उठायत से सोच लिअ ए, पहिले निर्लाज बेसी लव लव नहि करू बेशर्म कहाँ- बेशर्म कथी कहीं लव के लव नहि करै छी, जुबान खींच ले, ए जुबान अहाँ खींच ले खींच लिअ, खींच ले खींच ले, खींच ले माथा खींच ले खींच ले, हाँ। फाड़ दै छी, ए अहाँ के फाड़ देतै उतारू नहि करी, ए, और बतावा नहि छी, औरत बोली छी, सुनो देख, औरत दुआर हम कनी बर्दाश्त करै छी नहि तऽ हम धीक लेब तेहन के कि बस औना ना उबारियो खींच ले, देब कुत्ता उड़ी पर उड़ाड़ी में घिनाड़ी देख। मंगल ए बौआ मंगल मंगल छ हौ काका गोर लागै छी खूब खुश रह कतऽ छ मंगल केमनो गेलखिन हँ की कोनो काज छै नहि नहि ओहिना आयल छलियै कने पानि लेबाक छ आ, गेलखिन हँ केमरो उछपदरो केने छै ने सब की करबाक हमरो कहलक बड़ा तकलीफ भेल मनमे आँय, बात एना हुनका- नहि करऽके चाही ककरो रोआ नहि कर्जा जरबाके उधार चाही लऽ के काका आ खेती पथारी करै छै एना जे उछपदरो करतै तऽ केना हेतै की नहि नहि हमरा तऽ बुझल अछि खेती करऽमे आइ काल्हि लोकके जे छै ने हैगो दै छै ओहिमे से रहरिया आ मटर छिमी तोड़ तोड़ के तोड़ तोड़ के किदुनी खाइत रहै छै लऽ जाइ छै तोड़ तोड़ के कनिया मंगल हमरा भेटल छलै बुझलहक अच्छा। हम कहलियै जे आब ओहिमे का दालि नहि खइहऽ बुझलह सभटा उपारि कऽ जे छै ने माल जालके खिया लह धरेबो ने ने करै छै धरैतियै तऽ ने पीठी के मैल छोड़ा दितियै आब कखन हगै छै के हगै छै एहिमे लागल हब वएह नहीं बुझल छै लेकिन समय हे- बुझल रहती त न ओहिमे- लेकिन कहले छी घर वाला के अपना हाँ। कि नजर देले रहब अच्छा। जो धरे तो ओकरा पीठी के मैल न छोड़ा देबै नीक से जे रहौ अच्छा अच्छा जब पकड़ेतै तखन नहि पकड़ेतै चाहे उ चुंगली के बेटा रहो चाहे करियकबा के बेटा रहो हाँ, चाहे हिनकर वएह सब- पोता वएह पोती सब- वएह सब रहो हो गेल। चाहे हिनका तू मतलब जे रहो ओहिमे का दालि तालि हाँ। नहि खइह बुझला ना ओहिमे का नहि खइह आ उखा दालि तालि से तऽ हम करेजा में मुक्का मारे लेली मारि देने छ अखन हरियर छ, लेकिन जे सुनऽ। पकड़ातै ओकरो खैर नहि छी अखन हरियर छ माल जाल के खिया ल हँ आ उखाड़तै ने तऽ बौआके कहिया एक बोझ हमरो देतै बुझलहक ना माल जाल के खिएबै बुझल ना हँ, कने पानि लेबै की करबै संतोष कर सूद ब्याज पर पाइ लगबै छी बोहक पोता गमा गाही आ एकटा कल नहि गड़ा होइ छै देखै छी 2 दिन 4 दिन तकर बाद मना कऽ देबै। कोनो एकटा हमरे कल छी जे जाउ ने दोसरके कल पर जे बाढ़न से झाँट देतै। एकटा के अन्याय होइ छै, झूठ फूस से हमरा बेटा के नाम लगा दै छै। की भेलियै? की होतै से पहिले कहू, अहाँके खेत में के झाड़ा फिरे या नहि फिरे करिकबा के? अहाँ के बेटा हो गई और के हगतै? हमर बेटा नहि हो गया। सुनू पहिले हमर बात, अहाँ पढ़ल लिखल लोक छी, मूर्ख हाँ, नहि छी। तऽ कहू ने। कनिया गेल छला उपराग दै लए। हम बुझलियै? ही ओकरा भेजने छलियै। अहाँ भेजने छलियै तऽ अहाँ धपा के पकड़ती है ना। करिकबा के बेटा आबै है, झाड़ा फिर जाय, हमरा बेटा के नाम लगाती। हमर बेटा 4 दिन से मामा गाम से गेल। बात नहीं है। जब हम बुझलियै? खेत पर गेलियै, हम गारि दै छलियै हाँ। तऽ बोरा हमरा कहलक अहाँ बेटा के नाम तऽ बोरा कि चुगली के- के बेटा के देखली छल एक दिन हो गए सुनू मटर पहिले तोड़े। तऽ बोरा के अभी दिमाग ठंडा कऽ देलियै हन। बाल गोपाल के जे आगि उठाबै छै, बुझलक? तऽ खपरी से चानि तोड़ देतै बोरा के। पीताम्बरी टन टन के जे घुमल फिरै छै सौंसे आ झूठ फूस बाजै छै, ओकरे पोता पोती हो गया जाके, तऽ बुझलियै? अहाँ के बेटा नहीं ना हगलक? नहि, हँ? नहि हगलक तऽ ठीक है। है, अहाँ चुप रहू। बुझलियै? हमहूँ चुप रहै छियै। हाँ। आ जहिया धरा गेलै तऽ ओते पर बढ़िया नहीं तऽ हाँ, तऽ स्पॉट पर पकड़ू सीधा अहाँ। कऽ देबै, ससारि देबै ओहि आ जे- खेते पर। सुनू, आ जे झाड़ा फिरैया ओकरा हेठिन खिचारि देब, बुझलियै? हाँ, हाँ, खाली धराइ दियौ पता ने। चल चाहे हम रही दुनिया में आ केओ रहै, आ झूठे 100 हमरा दिन बेटा के चोर तऽ एक दिन उठाबै छी। पकड़ेबे करतै, जेतै हाँ, कतऽ? तऽ पकड़ेबे करतै। चाहे अहाँ रहियै, चाहे के बेटा रहै, कोइ चाहे कोइ रहै। रहै, गाँव घर के कोइ रहै, आ धरा गेल तऽ बढ़िया नहीं तऽ जे है सीधा वएह हम ना, कहिए से देबै। पहिले कहू, बढ़िआँ से ठीक कऽ देब ओकरा। बाप रे बाप, मूड ऑफ कऽ देलक ए, हमरा। ए, सुन, मूड ऑफ हो जा, मूड तो हमर ऑफ है। तोरा की भेल से पहिले बोला। ई ललिया ने हाँ हमरा घर जाइ छल, संजोग तऽ रस्ते में भेट गेलियै। आब देख के ने के के की कथी ना चुगली हमरा बेटा के नाम लगा देलकै कि ओकरा खेत में हो गए है। अब बतावा, हमर बेटा इतने गो है, ओहि टोला से ई टोला केना एतै? जबरदस्ती वाला बात। चुगली के बेटा के एक दिन हम देखलियै ओकरा झाड़ा फिरे अब बेल आ छिमियो तोड़े। देख। आ हम जे बदलिए आ हमरा जे झगड़ा केलक हन चुगली चुगली काकी, तकर जवाब नहि। बताउ। मतलब उल्टे चोरी, उल्टे सीना जोड़ी, उल्टे को धिया पुता हमरा धरत से फिरलक। झगड़ा भेलै ने तऽ झूठे के नाम लगा देलकै। देख, तू बे कहै छ, ओकर बेटा के देखलक तू? देखलियै। आ जबरदस्ती हमरा बेटा के नाम लगाबे। अब हमरा से तऽ अब नीक कहलियै ने हम सच्चा बात, लगले परपरा के हमरा ओ हम जेबै तऽ उल्टा सीधा भयंकर सब झगड़ा भऽ जेतै। आ ओना मिले है तब चुगली के हम बतबै छियै, देख। हाँ, बताबो ओकरा हम। नहि कोइ छै, गहूँमे डर होइए। अरे बाप रे बाप रे बाप, ई ठंडा पड़ै छै। छिमियो भेटैए खाइ। अरे मागे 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 मागे। एहिमे जे झाड़ा होइए। रे बुढ़बा रे, चिकन बनै छलै तू आय आ ई गोबर जगह एक लदार जे एतऽ धऽ देने छै। आब बुझायल, आब बुझायल हमरा कि हमरा खेत के के घिनेने रहैया। आँय, मनसा तऽ अङ्गने रहि गेलै न तऽ अइतियै तऽ उ देखतियै ने जे के हगै छै या ककरा लाते घर है। इम्हर आबऽ तऽ, इम्हर आबऽ तऽ रहीन, इम्हर आबऽ तऽ। बाप रे बाप, अच्छी में तोड़ तोड़ खाइ छलियै रे दैब रे दैब। आँय आँय, हिनका लाज नहि होइ छनि? लाज? हमरे कल पर पानि भरै छथि आ हमरे हमरे बाड़ी झाड़ी अथी खेतमे घिनबै छथि। ई रहलियै, एको दिन हम तरकारी बना के नहि खैलियै। बाप रे बाप, केना हम ई रवि रही हम रखा कोठी भरली में से नहीं जान। आइए हम हगे लालिए। ओ। नहीं तऽ गाछिए में बड़ी जोर आइए। लागि गेलै ना। हाँ, तऽ हम आइए। ना ना, आइए एलखिन ना? हाँ, हाँ। आँय? एते दिन कतऽ जाइ छलखिन हँ बोतल में पानी भर के हमरा कल पर से देखी भेलै की गाछी में भेलै? जाइ छलियै, काका से की बतियाइ छियै की बतियाइ छी रे सारा धुआ यहे 6-7 दिन हो गई छौ यहे देखियौ नहीं जा रे दैब रे दैब बोतल इहे बुढ़वा हो गई खेत में। एम्हर आउ ना अपना बोत अपना कल पर से बोतल में पानी लेलक ए मखबे सारा धुआ रे हाँ। आ देखियौ ना एक बोतल पानि भरलक आ हम जे गाय पढ़ै छलियै या हगऽ वाला के तऽ संगे संगे गाय पढ़ै छलैया आ हमरा आइयो। की कहैया माल जाल के खुआ दे तू तकला के धिया पुता कोई आके एकरा में हेक दे है हम आइए बौआ गलती ओहो बड़ी चोट लागल छल 100 दिन के चोर एक दिन पकड़ेबे करे है छिमी तर तर खाइ छलैया बुढ़बा अरे बैग बैग पैर मार रे बाप रे बाप रे बाप की करे लगे छै? दे बुढ़बा दे धोतिया में हगा धोतिया भागे चका भागे उठ ओना नहीं होता एकरा लऽ चलू घर गाँव में एकरा दंड जुर्माना लेने छोड़बै नहीं ए बौआ, हम एकोटा हरिया मटर से बदनामी भऽ जायत सबटा उखाड़ के तू लऽ जा लेकिन जते हमरा लागत लागल है ने पूरा जते सबटा तोरा दे पड़ता चल ए बौआ छोड़ देना है बाबू बेटा छल हमरा कहिया हमर माल जाल के नहीं, खुआ बेटा दे छल हमर तोरा चक्कर में जहिया तू भेटला तहिया तू कह देता जे हमरे बुते हगा जइहा हमरा पेट खराब होता हम हग दै छी तोरा चक्कर में केकरा केकरा से हमर बहुत झगड़ा केलक हन चुगली से हमरा करिका कल पर से से पानि लबैया ई चल चल तू बिना दंड जुर्माना लेने छोड़बै हम ना चल एकरे डर जुर्माना देबै हाँ। तऽ सब हक नहीं छोड़ देतै।